एकटा बुधना जजमान जे यऽ हमरा हुनका हियाँ भोजन जे केलहुँ रहए बड़ा नीक जे से भोजन खेलहुँ रहए आ एगो जे हमर मखना जे है कहन जजमान हुनका हियाँ जे खेलहुँ हमर पेटे खराब भऽ गेल पता नहि ओ जजमान खानामे की जे से मिला देलक रहए। पंडित जी छियै यौ। के छियै रे बौआ? पंडित जी यौ। के छियै बोलो गोर ने। लागै छी। आ खुशी रहो खुशी रहो। कहलियै की की बाजू ने। काल्हि हमरा घर पर सत्यनारायण भगवान के पूजा छै। घर पर छौ? तऽ कनि अहाँके पूजा आर देतियै ने। ठीक छौ पूजा देबो आ जाऊ। काल्हि चलि एबै ने यौ? हँ यौ चलि एबै, अहाँ बोलेबै तऽ केला नहि एबै, चलि एबै। तऽ हकार स्वीकार केलियै ने? हाँ हाँ निमंत्रण स्वीकार है, आ जेबै। कते बजे एबै से टाइम बतला देबै तब ना, क्या तारीख के? पंडित जी काल्हि अहाँ 12 बज के 12 मिनट पर चलि आयब। 12 बज के 12 मिनट पर आ सेकंड नहीं? सेकंड में चलि आयब। सेकंड सेकंडो में आवे के है। अहाँ तऽ पंडित जी छियै, अहाँ सब चीज बुझबे करै छियै, अहाँ शुभ मुहूर्त में कनि हमरा पूजा देब। ए, ठीक है, हम पतरा उतरा देख के जे है से हम अहाँके कहि देब। जाओ अहाँ, हम चलि आयब। काल्हि चलि एबै ने? एकदम चलि एबै यौ। जे पंडित जी। हाँ जाओ, एकदम खुशी मंगल से जाओ। आ भोज भात में की बना लेबै अहाँ लए? की बना लेबै? एकदम शाकाहारी भोजन बना लेबै। ठीक छै पंडित जी, जाइ छी। चोरौका चोरौका में लालो पानी आर के व्यवस्था होते कि नहीं? उ सब ला चिंता नहीं करू पंडित जी, भऽ जेतै। एकदम ठीक है, तो जोगाड़ उगाड़ कऽ के रखब। जाइ छी पंडित जी। ठीक है जाओ। अल्लाह एगो एगो तऽ आओर जे है से निमंत्रित आयल केनाहितो जे है से एक दिन तक घर के भोजन बचल मेहनत से। एक तऽ कनिया नहीं है, अकेले जे है से खेती बाड़ी करू कि खाना उना पकाओ। एगो तऽ जे है से मखना के जे है से भोजन खा कऽ जे है से आइ 4 दिन से जे है से हगल फिरै छियै, की कहू अपन दुख दर्द। आब एकरामे देखै छियै खम्बा उम्बा के तऽ कहलियै हन जोगाड़ रखै लए, रखतै तब ने। भऽ गेल, आब एकरा काल्हि जे है से कऽ देबै। जाइ छियै कनि पतरा उतरा देख के हुनकर जे है से एगो शुभ मुहूर्त जे है एगो खोजि लेबै। छोड़ि दै छियै, आब एकरा काल्हि कऽ देबै। चॉकलेटिया जजमान छियौ, चॉकलेटिया जजमान। हाँ यौ पंडित जी प्रणाम। आ खुशी रहो खुशी रहो। हाँ तब आइए चलि एलियै। वो हम आइ अहाँके एलहुँ हन यहाँ देखे ला एलहुँ हन कि जे है से सामान सब जे है से पूरा है कि नहीं। ओ अच्छा आओ बैसू। यहाँ बैसे के जगह है। हाँ, बैसू, हम सामान सब लेने आबै छी, अहाँ देख लेबै केहन है। ठीक है लेने आओ ना। आ बैसू। अरे छोरा कतला ठेली रे? बहुत अच्छा हो गया माँ चावल। पंडित जी खैथिन रे, हुनकर लए चाउर तैयार करै छी। काल्हि खीर बहुत अच्छा चावल। काल्हि खीर बनेबै ना पंडित जी ले। आब ना छुइहे। किन देखियो खा के। किन जाओ, अरे, किन अरे। के, किन के, किन के। छौरा रह दही ना, जुठा दलही सबटा। मैं आई छौरा कहियो ने सम्हरतै, हर चीज के ऐठा दै छै। बहुत अच्छा लागो माय, कनी और चावल दे। ना। किन के, किन के। अच्छा कह छै ने ना। किन के और दे दे। रेडा रग ढुकाउ ना, सब चाउर के जे तू ही खबी त पंडित जी कथी बात करना? खेते नहीं खेते हटा ना। ई सब जे है से त पंडित जी के अपमान करे छैन। निमे गे। पंडित पंडित जी आवे ना हो गेल। पंडित जी, पंडित जी अहाँ सब जे है से पंडित के एगो अपमान करे छियन आ पंडित जी कहै छियन, आँय? पंडित जी गोर लागै छियन। गोर लागै छियै, कथी गोर लागै छियै हन? एना कहीं जे है से आदमी कहलक हन, एना जे है से अहाँ जे है से पंडित जी के बेटा खाय अहाँ के गाड़ी दै छियै पंडित के। नहीं पंडित जी गोर लागै छी। गोर लागै छै। अहाँके काम रखू अहाँ काम अपन, करू। अहाँ अपन पूजा अपने पास रखू, हम अपन चलली। पंडित रखू पंडित जी, जी, हे, रखू अहाँ अपन। पंडित जी, बस, गोर लागै छी। जजमान नहि ये छै। मेरा गे रग ढुकाउ ना, हाँ? या रग ढुकाउना के चक्कर में हम की जाना गले पंडित जी बैठल छै लगे में, हाँ? पंडित जी आके बड़ी खान से बैठल छलो लागी। ये मेरा गे हाथी बाबा बैठते रहने तू। हमरा की मालूम, एते हाँ? पे छलो अभी देख लियो हम तब बुझलियो। ले ठूस भर पे। पंडित जी के आप सामान तो लऽ एलियै हन, पंडित जी के देखा देबै। खूब तोड़ी के जजमान केहन छलै। यौ पंडित जी, कहाँ ओ पंडित के जे है से गाड़ी दया कन अहाँ गोर लागै छियन। ओ एना बाजल यौ? एना बाजल कहे कन पंडित जी कथी बाप के लावड़ा खेतै। एहन ई बात- कोनो ई बात बात भेलै? बोलत अहाँके? ई बात नहि तऽ कोन बात कहलक हन अहाँके कनिया? ओकरा तरफ से हम माफी मांगै छी पंडित जी, सब सामान लऽ एलियै। सब सामान लऽ देखियौ ने एलियै। ठीक छै। हाँ सामान सब तो ठीके ठाक ये कनी माफी करियो आ काल आके पूजा देबै। पूजा पाठ के अगर बात नहीं रहते रहा तो हम जैसे माफ नहीं करती। एहनो कहीं बात भेलै त माफ करियो ना पंडित जी बाप के लावड़ा के ई कोन बात भेलै यो? त माफ करियो। माफ करे काल पूजा देबै ना? चलो ठीक है पूजा देबै। चलू अहाँ के आगा तक छोड़ दै छी। चलू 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 चलू। देखे छियै पंडित जी उ जे तोरी के खेत है हाँ हाँ से हमरे है। अच्छा वहे के है? हाँ हाँ ठीक है। अच्छा फल है ना पंडित जी? हाँ खूब अच्छा फसल है ये। देखे छियै ई जे गहूम है। हाँ हाँ ये गहूम। हाँ ये हमरे है। अच्छा यही के गहूम है ठीक है। इहो गहूम हमरे छै पंडित जी। अच्छा इहो गहूम अहे के है? हाँ ठीक है। फसल तो ठीके ठाक है यहाँ के। पंडित जी यो इहो गहूम खेती हमरे छै। अच्छा ई गहूम अहे के है? हाँ यो। बड्ड नीक उपजल है, बहुत अच्छा फसल है अहाँ के। पंडित जी ई के देखलिए आगे वाला हमर खेत देखबै अहाँ के त गायरे फटि जायत। जजमान छी कि अहाँ कथी छियन? यो पंडित गायर फटि जायत। चलू अहाँ घर चलू। तो जजमान छोड़ू हम जाइ छियन। तो महाराज हमरा यो पंडित जी पूजा केना हेतै यो? रुकू ना यो। रुकू ना हमरा पंडित जी रुकू ना यो। नमस्कार दर्शक लोकन, हम उपस्थित भ गेल छी MCB Maithili YouTube channel पर। तो हमर एक से एक नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखनी सब्सक्राइब करू MCB Maithili comedy YouTube channel, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तो करबे करब, बेल आइकन दबाना नहीं भूलब, बुझलहुँ? शेयर तो अहाँ सब कहिए देबै। अगर हमरा सबके अंदर अगर कोई ऐसा कॉमेडी में त्रुटि लागत या कमी लागत तो कमेंट में जरूर एकटा लिखब, ताकि हम सब बहुत जल्दी वो सुधार कर सकी। और अहाँ सबके मन में अगर कोई एहन थीम है कि एहन एहन टाइप की कॉमेडी हमरा चाहिए तो कमेंट में लिखब, तो हम सब बहुत जल्दी प्रयास करब जो ओहन टाइप की कॉमेडी वीडियो बनाकर अहाँ सबके बीच प्रस्तुत कर सकै छी। नमस्कार।